बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत प्रभुके आशीष अहाँके जिंदगीमे बनल रहैक। कारण कि आजुक दिन हमरा सब बहुत पुरान विचार, अर्थात ओ विचार जकरा विषयमे हमरा लोकनि बेर बेर सुनैत रहै छी, किएक तऽ मसीही जिंदगीमे ई बात हमरा जिंदगीमे रोजे रोज आबैत अछि, ओ थिक प्रार्थना। अर्थात पवित्र पोथी बाइबिल सिखाबैत अछि कि प्रार्थनामे लागल रहू, प्रार्थनामे लौलीन रहू, प्रार्थनामे मगन रहू। तीनटा बात कहलहुँ, प्रार्थनामे लागल रहू, प्रार्थनामे लौलीन रहू आ प्रार्थनामे हमेशा अपन जिंदगीके बिताबैत रहू। ई तीनटा गप पवित्र पोथी बाइबिलके मुख्य बात अछि। मान लियौ जँ अहाँ मसीही जिंदगीके संतोषजनक बनाबऽ चाहै छी, एकदम चकचकौआ बनाबऽ चाहै छी, झकाझक बनाबऽ चाहै छी, बहुत हरखित बा आनन्दित होवऽवला बनाबऽ चाहै छी, तऽ सदिखन प्रार्थनामे लागल रहू, प्रार्थनामे लौलीन रहू। संत पौलुस एहि बातके बड्ड गम्भीरतासँ सिखाबै छथिन। रोमियो के पोथी तकर 15 अध्याय 30 पदसँ लऽ कऽ 33 पदमे हमरा लोकनि एहि विषयमे सीखै छी। यर्मियाक पोथीमे सेहो यर्मिया बाजै छथिन कि प्रार्थनामे लागल रहू तहने अहाँ नव नव बातक सीख सकलहुँ हेँ। हमरा लोकनि आगाँ देखै छी इफिसियो पत्रीमे इफिसियोके लेखक बाजैत छथि कि जँ अहाँके जिनगी प्रार्थनावला जिनगी अइ तहन अहाँ बहुत नीक रीतिसँ अपन जिनगीके आगाँ लऽ कऽ जा सकलहुँ हेँ, अन्यथा बड़ मुश्किल भऽ जायत। किएक तऽ हमर भाय बहिन, एहि जिनगीमे जे धरती परक जिनगी अछि, बहुत तरह तरहके समस्या एहि जिनगीमे अछि। पड़ोसीसँ झगड़ा भऽ सकैछ, माय बाबूसँ भऽ सकैछ, धियापुतासँ भऽ सकैछ। एहन कोनो गाम नहि यऽ, कोनो घर नहि यऽ जतऽ एहि तरहके विषाद नहि थिक। सब ठाम एहि तरहके विषाद अखन एहि दुनियामे अछि। खाली अपने देशमे नहि, दुनियाके सब देशमे एहि तरहके समस्या अछि। जँ अहाँ देखबैक तऽ पायब, किएक तऽ आजुक युगमे समाद भेटनाइ कोनो बड़का गप नहि थिक, तुरत भेटा जाइए। एहि तरहके इंतजाम भऽ गेल अछि, पहिने तऽ नहि छल। एहिठाम संत पौलुस बाजैत छथिन कि जँ अहाँ प्रार्थनामे लौलीन रहब तऽ अहाँके मोन कोनो खराब काज करबाक दिस नहि जायत। पहिल गप। दोसर गप, जँ अहाँ प्रार्थनामे लागल रहब तऽ अहाँके फुर्सत नहि रहत कि कोनो अनेरेवला कोनो काज करी। तेसर गप, जँ अहाँ प्रार्थनामे बनल रहब तऽ प्रभुके सनेस बेर बेर अहाँके जिंदगीमे आयत आ प्रभु यीशु मसीहके प्रकाशनाके द्वारा अहाँ बहुत बातक सीख जायब। प्रकाशनक पोथीमे एहि विषय पर लेखक बाजि रहल छथिन कि हमरा सब जँ प्रार्थनामे लागल रहब तऽ प्रभुके प्रकाशनके बहुत नीक रीतिसँ बुझि सकलहुँ हेँ। तीनटा गप करू। पहिल गप कि कोनो अनेरे काज नहि करियौ। दोसर गप, बिनु प्रार्थनाके कोनो काजक आरम्भ नहि करियौक। आ कतौ एहन किछु मुख्य काज करबाक लेल जा रहल छी तहन ओहि बातक लेल 4-5 दिन पहिनहिएसँ जँ अहाँके जानकारी अइ तऽ प्रार्थना करैत रहियौ, जाहिसँ ओहि मुख्य काजमे कोनो तरहके व्यवधान शैतानक दिससँ अहाँके जिनगीमे नहि आबैक। आ अयबोटा नहि करत, किएक तऽ जहन परमेश्वरसँ पूछि कऽ हुनक आदेश लऽ कऽ हुनक आह्वान कऽ कऽ जँ अहाँ ओहि काजके करबाक लेल जा रहलहुँ हेँ तऽ ई अहाँके जिनगीमे नहि हैत। संत पौलुस एहि बातके बुझि गेल छलाह। संत पौलुसक विषयमे तऽ हम बहुत बेर अहाँसँ बाजने छी, आइयो कने दू चारि पंक्ति बाजि रहलहुँ हेँ। संत पौलुसके लगमे बहुत पैघ ज्ञान रहनि। ओ बहुत ज्ञानी मनुख छलाह। एतबे नहि, इतिहासकार सब कहै छथिन कि ओ बहुत पैघ पद पर आसीन छलाह। इतिहासकार सब कहैत छथि कि संत पौलुसक लगमे बहुत तरहके ज्ञान छलनि, मुदा जहन प्रभु यीशु मसीहसँ हुनका भेंट भेलनि आ ओ प्रभु यीशु मसीहके अपन मुक्तिदाताके रूपमे स्वीकार कऽ लेलनि, तऽ एहि सभटा बातके घमण्ड हुनका जिनगीसँ खतम भऽ गेलनि। अर्थात जँ अहाँ प्रार्थनामे लागल रहब तऽ घमण्ड अहाँके जिनगीमे नहि आयत, अहाँ केकरो चुगली नहि करबै। किएक तऽ हमरा लोकनि अपनो गामक एकटा बात सुनलहुँ हेँ कि जहन मनुख अनेरे बैसल रहैत छथि तऽ तरह तरहके खराब खराब बात हुनका मोनमे आबैत रहैत छनि आ करबाक लेल सेहो ओ उत्प्रेरित भऽ जाइत छथि। मुदा जँ अहाँ प्रार्थनामे लागल रहब, लौलीन रहब, तऽ ई काज अहाँ नहि कऽ सकलहुँ हेँ। किएक तऽ परमेश्वर पिता जानैत छथिन कि अहाँ हुनका सङ्गे छी आ हुनक सङ्गहतिया बनि कऽ अपन जिनगीके चला रहल छी। ओ अहाँके सङ्गमे छथि, अर्थात परम पिता परमेश्वर आ हुनक एकलौता पुत्र प्रभु यीशु मसीह ओ अहाँके सङ्गमे छथि। तऽ ई काज अहाँ नहि कऽ सकलहुँ हेँ, अहाँ बुते नहि हैत। किएक नहि हैत? किएक तऽ अहाँ अपन जिनगी प्रार्थनाक जिनगी बना देलहुँ हेँ। पवित्र पोथी बाइबिलमे एकटा बात आओर लिखल अछि, जहन मनुख अपन संगति अर्थात यीशु मसीहके संगतिया भऽ जाइत छथि तऽ ओहि परिस्थितिमे मनुख कहियो घमण्डी नहि भऽ सकैत छथि। किएक तऽ प्रार्थनाक जिनगी परमेश्वरके वचनके उद्घोषणामे बीतैत अछि, हुनक प्रकाशनमे बीतैत अछि। जहन अहाँ परमेश्वरके इजोतमे जिनगी बितायब तहन अहाँके मोनमे कोनो तरहके अनेरे काज करैवला गप नहि आबत। अहाँ कोनो एम्हर ओम्हरवला काज नहि कऽ सकलहुँ हेँ। प्रभु एहि बातके जानै छथिन। आब हम इएह कहब कि प्रभुमे बनल रहूँ आ प्रभुके दिस ताकैत रहूँ। धन्यवाद।